हेलो ऑल, नमस्कार। हमर नाम क्रांति प्रकाश झा अछि। हम आइ अहाँ सबके सामने खाली दू चारि चीज कहऽ आयल छी and this video is going to be in my mother tongue because I guess I must tell something to people from Mithilanchal. देखियौ, सबके होइ छलै जे कतहु किछु नहि पहुँचतै कोरोना, खासकर गाँव घरमे नहि पहुँचतै, लेकिन हमरा काल्हि पता लागल जे हमर बहिनके घर जहाँ छै समस्तीपुरमे, फेर चाहे मधुबनीमे कतहु हमर कोनो सम्बन्धिक रहै छथि, दरभंगामे रहै छथि, तऽ आसपासके इलाकामे भी ई जे कोविडके महामारी छै से धीरे धीरे कऽ कऽ प्रवेश कऽ रहल छै। तऽ अहाँ सबसँ एकमात्र आग्रह कि नहि सोचू कि अहाँके अमरत्वके प्राप्ति भेटल अइ, अमर केओ नहि छै। जँ कहीं भऽ गेल, एखन सबके एक तरहसँ देखल जाय तऽ अपन अपने ध्यान राखऽके छै। सरकार भी अपन चेष्टा कऽ रहल छै जते भऽ सके। बाकी जे सरकारसँ अहाँ सबके हिसाब लेबऽके हैत से चुनावमे अहाँ लऽ सकै छी जे अगला चुनाव हेतै, लेकिन एखन ओहि हिसाब लेबऽ लेल अहाँ सबके अपन जान बचा कऽ राखऽ पड़त। ताहि दुआरे आग्रह अइ अहाँ सबसँ जे प्लीज प्लीज मास्क पहिर कऽ रहू। अहाँके लगैए जे अहाँ सबके होइत हैत जे गाममे ई कोरोना नहि जेतै, कतहु कोनो टोलामे नहि जेतै, मोहल्लामे नहि जेतै, तऽ अहाँ सब गलत छी। ई कोरोना कतहु जा सकै छै। एहिबेर की स्थिति छै, दुर्दान्त स्थिति छै, एहिसँ सब गोटे अहाँ सब वाकिफ छी, अवगत छी। तब एकमात्र करबद्ध विनती करब अहाँ सबसँ जे गाँवमे रही, शहरमे रही, मिथिलांचलके लोक सब खास कर, in fact this I am going to request to everyone, please wear your mask, maintain social distance. इएह दूटा चीज छै जे एहि कोरोनासँ अहाँ तकके बचा कऽ राखत। हमहूँ सएह करै छियै, ताहि दुआरे एखन तक भगवान कृपा छै भोलेनाथके जे बचल छी। तऽ एकमात्र है आग्रह, प्लीज अपन ध्यान राखू। ई नहि सोचब जे अहाँके अमरत्वके प्राप्ति भेटल अइ। अहाँ कोनो भगवान नहि छी, अहाँ कोनो अश्वत्थामा नहि छी, अहाँ कोनो ओहि तरीकासँ वरदान लऽ कऽ आयल नहि छी, तऽ किछु भऽ सकै छै। तऽ प्लीज करबद्ध आग्रह, मास्क पहिरू आ 2 गज 3 गजके दूरी बना कऽ राखू। हमहूँ अपन घर एखन गेल रहियै तऽ हमहूँ अपन मायसँ 3 गज, संसार मतलब जहियासँ हमरा लगैए अपन होश सम्हालने छियै, पहिल बेर एहन भेल हेतै जे 3 गजके दूरीसँ माँसँ भेँट करलियै। एहि दुआरे जे हम नहि चाहै छलहुँ कोनो तरीकासँ कोनो दिक्कत हुए। तऽ अपन जिम्मेदारी, अपन घर परिवार गामक जिम्मेदारी लिअ। आ फेरसँ पुनः आग्रह, प्लीज प्लीज कृपया कऽ कऽ, कृपा कऽ कऽ जे भी तरीकासँ हुए मास्क पहिरू। आर बाकी तऽ अपन दादीके जे नुस्खा सब होइ छलै से सब अपनाबैत रहू आर ध्यान राखू। बी हेल्दी, बी हैप्पी। बाकी योग will take care. धन्यवाद।